दर्शकवृन्द नमस्कार, हार्दिक स्वागत आ अभिवादन। देशमे चुनाव भेला किछु महीना भऽ गेलै। देशमे सरकार सेहो बनि गेलै, प्रदेशमे सेहो सरकार बनि गेलै। चुनाव लड़लाके बादमे नेताजी सब नहि भेटै छथिन से एकटा आम लोकके कहू उपराग रहै छनि। महोत्तरी क्षेत्र नंबर 3 मे जे प्रतिनिधि सभाक चुनाव भेल छल, एहिमे देशे भरिमे एकटा चर्चित उम्मीदवारमे सँ स्वतंत्र उम्मीदवारके रूपमे रामआधार कापर जी रहलथि, जिनकर छाप रहनि माछ छाप। चुनावके बादमे कोन काजमे लागल छथि आ हुनकासँ बातचीतके क्रम आगू बढ़बै छी। रामाधार जी, अपनेके हार्दिक स्वागत है कार्यक्रममे। मनोज जी धन्यवाद। की हाल चाल है? हाल खबर ठीक है। चुनाव बीत गेलै, जनता सबके जे उपराग रहै छै जे नेताजी भेटे नहि होइ छथिन, एहिमे की कहबै? नहीं ठीक है, ये उपराग न है, ये अधिकार भी है जनता के। अभी हमरा बात करब तऽ हम तऽ चुनाव के बाद तुरते घटना घटि गेलै, माँ के देहांत भऽ गेलै, ओहू काममे लागि गेलियै। दोसर बात, चुनाव हमर दूटा चुनाव भेलै तुरते तुरते, स्थानीय चुनाव लड़लियै, तकरा बाद संसदीय चुनावमे स्वतंत्र उम्मीदवार बनि गेलियै। और उम्मीदवार भेलाके बाद चुनाव तऽ लड़बे केलियै, जी जी, लेकिन हम विजेता नहि भऽ सकलियै। चुनावमे मत तऽ हमरा आयले है, जनता वोट देले है, हम चुनावमे हारल नहि छियै, हमरासँ बेसी मत लऽ एलथिन मोहन ठाकुर जी, तऽ ओ जीतलथिन। तऽ हम अहाँके एहिठाम छी। आब चुनावमे जब पराजित भऽ जाइ छी वा चुनाव हारि जाइ छै तऽ जिम्मेवारीसँ जिम्मेवारी महसूस नहि होइ छै। और जिनका जिम्मेवारी महसूस भेलै, जे सब चुनावमे विजय भेला, जीतला, ओ सब अपना काममे लागल छथि। और हमसब तब ओहिना जनताके बीचमे हमरा से होबऽवला सहयोग, हमरा से बस एकटा राजनीति करऽवला लोक तऽ जनताके फेर एहन आदत पड़ि जाइ छै जे भेँट घाँट बिना नीक नहि लागत। लेकिन लेकिन भरखर तऽ चुनाव समाप्त भेलैए और हमरा लेल एकटा पीड़ाके समय भी बितलै। और दोसर बात जे चुनावके बाद बहुत बात सब रहै छै, ओहि समय लागल छी। जी, अखन माने जे जे चुनाव अपने लड़ने रही सबसे अंतिममे प्रतिनिधि सभाके, ओ अहाँके प्रतिस्पर्धी जीत के एतऽसँ गेलखिन, केन्द्रमे सरकारो बनि गेलै। आम लोकके जे अपेक्षा छै कि बहुत आदमी कहै छै क्रांति कऽ के आयल सब पार्टीके नेता सब छथि, ताहि दुआरे किछु काज होतै, किछु कहै छै कि बहुतके देखिए लेने छियै, एहिपर अहाँके टिप्पणी की है? देखियौ, एकटा बात की है जे अहाँ क्रांतिसँ जोड़बै, आन्दोलनसँ जोड़बै, मुद्दासँ जोड़बै, आइडियोलॉजिकल बात करबै तऽ नेपाली राजनीतिमे ई बात नहि रहि गेलै। के कहाँ गठबंधन कोन पार्टी कखन केकरा से कर लेतै, कखन केकरा जोड़े होतै। तऽ देखियौ ने, एहिमे बात भऽ रहल है जे राजावादी एके जगह, गणतंत्रवादी एके जगह, संहिता विरोधी भी एके जगह। तऽ ई की भेलै जे पावर केंद्रित माने सब कुछ भऽ रहल है राजनीतिमे। पावर सब कुछ है से बात देखा पड़ि रहल है। कोनो आन्दोलन कऽ के अयली, कोनो माने मुद्दा लऽ कऽ अगाड़ी बढ़ली तऽ लेकिन सरकारमे जाइके लेल सब गोटाके एकेटा मुद्दा है जे सरकारमे हिस्सेदारी होबऽ पड़लै। तऽ खैर कोनो बात नहि, अपना सिद्धान्तके प्रयोग करऽके लेल पावर चाही। आ अहाँके जे गुण है, अहाँके जे क्षमता है, तकरा प्रयोग अहाँ कतऽ करबै तऽ अहाँके पावर होबऽ पड़लै। जी, तऽ अहू सोचसँ पावरमे जाइके बात भऽ रहल है। ई नहि नीक न है, लेकिन एगो बात है जे सत्तामे जाकऽ जनताके लागि काम करनाइ और सत्ताके विरोधमे जनताके लागि आवाज उठेनाइ, ई बहुते फरक बात है। तऽ जे सब जनताके लागि आवाज उठबै छलथिन हँ सरकारके विरोधमे, ओहो लोक सब आइ सत्तामे गेलथिन हँ। तऽ सत्ताके अनुभवके अभाव है। लेकिन हमसब एकटा आशा करी जे कुछ करऽके माने मनसाय है, तऽ मनसाय प्रति देखऽ पड़लै। और अभी तऽ भरखर सरकार निर्माण भेलै हँ, और जे सरकारके निर्माण भेलै हँ एहि प्रक्रियामे देखै छी अहाँके जे कोन गठबंधन चुनावसँ पहिले केकरा जोरे गठबंधन बनेने छलियै चुनाव जीतब ताहिके लागि। तकरा बाद अहाँके चुनाव भेलै, गठबंधन हेरफेर भेलै, नया गठबंधन तैयार भेलै सरकार निर्माणके लागि। लेकिन एहि गठबंधनमे जे खास कऽ के प्रमुख पार्टी सब है और प्रमुख नेता सब है, सब अपना अपना दाव में, माने मुद्दा देश कहाँ है, देश के निर्माण केना करऽ पड़तै, ताहिसँ बेसी महत्व पा रहल है जे पावरमे केना रहल जाय रहल जाय। तऽ ई बात हम ही नहि, ई देशके जनता जानि रहल है। लेकिन बाध्यता छै, राजनीतिए करऽवला ने देश संचालन करतै, चाहे अहाँ कोनो सेक्टरसँ अइयौ। एकदम। तऽ आइके जे है से जब सरकार निर्माण भेलैए तऽ सरकार निर्माणमे प्रचण्ड जीके आशा रहै जे नेपाली कांग्रेस हमरा एहि कालके माने माने पहिले प्राइम मिनिस्टर हम ही बनब, हमरा नेपाली कांग्रेस समर्थन करत। नेपाली कांग्रेसके हिसाब बारी भेलै, नेपाली कांग्रेसके भेलै जे हम जीतल छी बेसी सीट, माओवादी जीतल है कम सीट, तऽ कम सीट वाला पहिले बेर प्रधानमंत्री केना बनतै, पहिले हम ही बनब। नेपाली कांग्रेस एहि बातके आंकड़ा नहि लगा सकलै जे एमाले के पी ओली जौरे प्रचण्ड जीके जे दूरी रहलै ततेक दूरी बढ़ि गेल रहै जे नेपाली कांग्रेस सोचलकै अतेक दूरी 1-2 घंटामे नजदीकी भइए नहि सकै छै, मिलन असम्भव छै, मिलाना एकदमे असम्भव है। ताहि लऽ कऽ देउपाजी टाइट भऽ कऽ बैठलनि। लेकिन ओनी प्रचण्ड जी एमाले समर्थनमे प्रधानमंत्री भेला। और नया बात तऽ भऽ गेलै जब देउपाजी भी विश्वासके मत लेबऽमे अहाँके मतदान कऽ देलकै। तऽ देशमे एकटा चर्चा चलि रहल अइ जे विपक्षी हैबे नहि करै, तऽ विपक्षी हैबे नहि करै, लेकिन नेपाली कांग्रेस एकटा दाव तऽ खेललकै। हमरा से पूछब तऽ एमाले कहीं ने कहीं शंखामे पड़ि गेलै जे नेपाली कांग्रेस जरे मिलकऽ आबऽवला दिनमे जे प्रधानमंत्री कोनो रोल करे, तऽ ई नया वातावरणके सृजना भेलैए। आबऽवला राष्ट्रपति चुनाव तक लए एहि देशमे एकटा नया ई समीकरण कतेक दिनसँ कतेक दिन रहतै तहू पर बात भऽ रहल अइ। तऽ राजनीतिक देश जनता के केंद्र में राखि कऽ होइ, बता दिअ जे नेपाल के आवश्यकता की है, तऽ नेपाली के और नेपाल के आवश्यकता एहिठाम के विकास है। विकास के मुद्दा पर बड़ा कमे बहस होइ छै, लेकिन सत्ता समीकरण बात में नेता सब बेसी एक्टिव है। ताहि लऽ कऽ ई जे सरकार निर्वाचन के बाद के जे गठबंधन है सरकार के, तब तऽ की गठबंधन कहबै, एकेटा गठबंधन में तऽ सब है। देखै छियै जे कोनो आइडियोलॉजी बात न है, कोन सिद्धांतसँ लोक राजनीति के कतऽ कलकै, लेकिन एकेटा नी सरकार में सभे सिद्धांत के लोग है। अहाँके हिंदू धर्म के नारा बना कऽ जाय वाला लोग, राजा के नारा बना कऽ जाय वाला लोग, धर्मनिरपेक्ष के नारा, धर्मनिरपेक्षता के बात करे वाला लोग, गणतंत्र के समर्थक लोग, गणतंत्र के विरोधी लोग, सब एकेटा नी सत्ता समीकरण में। तऽ एकटा ई एकटा बात बनऽ के छलै जे यदि देश निर्माण के लागि अहाँ नारा दियौ, अहाँ स्टेटमेंट दियौ जे देश निर्माण के लागि हमरा सिद्धांतसँ बेसी देश है, हमरा सिद्धांतसँ बेसी जनता के अधिकार मिलऽ पड़लै, नेपाल सुखी होबऽ पड़लै, तऽ एहि मुद्दा पर लोक स्वीकार लेतै। लेकिन अभीके मुद्दा अहाँके पावर केंद्रित मुद्दा है। सब लोग सब पार्टी सब नेता के पावर चाही, और पावरो चाही अपना सिद्धांत के, अपना स्किल के, अपना क्षमता के प्रयोग करबै तऽ अहाँ कतऽ करबै, अहाँके पावर मिलऽके चाही। तब पावर मिलल है, एकरा सही तरीकासँ उपयोग करता तऽ नेपालके लागि ठीक होतै। चलू, अपने लगले लगले दूटा चुनाव लड़लियै, एकटा जलेश्वर नगरपालिकाके मेयरके चुनाव लड़लियै, दोसर प्रतिनिधि सभाके मेयरके चुनाव भेला सेहो 6 महीना भऽ गेलै। हँ, 6 महीनासँ तऽ कनि बेसी, कनि बेसी भेलै। लगले लगले 2टा चुनाव लड़लियै, प्रदेश सभाके चुनाव सेहो रहि लड़ल। तीनू सरकारके अपन अपन काम कर्तव्य छै। एकटा प्रतिनिधि सभाके की काज आम जनताके बुझाइमे जे छै से छैहे कि छै कि तऽ एक्चुअली प्रतिनिधि सभा, प्रदेश सभा आ स्थानीय सरकार। हाँ मनोज जी, ई जखने 3 तहके सरकार है तो 3 प्रकार के जिम्मेवारी है जी, और जिम्मेवारी फरक फरक है। लेकिन विकसित देश के स्थानीय सरकार और प्रदेश सरकार व संसद फरक है जी। नेपाल के फरक है। नेपाल में जे पॉलिसी बनाबे के जिम्मेवारी देलकै संसद के, ओकरो लेल बजट छुटियायल है। कैला कि राजनीति प्रष्ट बात है जे हम जनता में बाचा कऽ के जीत के आयल छियै तऽ हमरो वार्षिक बजट चाही, तऽ संसदीय कोटा देलकै। लेकिन वास्तव में जिम्मेवारी के बात करबै तऽ संसद के जिम्मेवारी है देश के कानून बनाबे के, देश के विदेशी नीति पर बात करके। संसद जे भेलै से एकटा देश में जे सरकार भेलै ओहि सरकार के काम कर्तव्य के जिम्मेवारी पूर्वक निगरानी करके, गलत कलकै तो ओकर आवाज़ उठाबके, सचेत कराबके और सही जनता के मुद्दा संसद में उठा देबके लेल। जे प्रतिनिधि हम अहाँ कहै छी जनता के आवाज़ उठतै के, तऽ जनता से जे जीत के गेल है प्रतिनिधि सभा में, यदि महोत्तरी के संसद जीत के गेल है उ जे उठबै छै बात तो महोत्तरी वासी के बात है व देशवासी के बात है। ताहि लऽ कऽ जिम्मेवारी फरक फरक है। जे संसद के जिम्मेवारी यदि बुझि लो तो उ विधायिका भेलै और सरकार भेलै से उ कार्यपालिका भेलै। तऽ कार्यपालिका के जे मॉनिटरिंग करबै, निगरानी करबै तऽ उ के करतै? विधायिका करतै। एगो से जिम्मेवारी भेलै संसद के। अब संघीय व्यवस्था में प्रदेश सरकार के कल्पना है और प्रदेश सरकार भेलै, तऽ प्रदेश सरकार भेलै तऽ प्रदेश सरकारों के जे काम है से विकासे से जोड़ै छै। जब तक विकास के बजट नहीं भेल तब तक सरकार के तो कोनो माने नहीं बुझाई है। लेकिन कानून जे है, कानून प्रदेश सरकार, स्थानीय सरकार और अहाँके केंद्र सरकार कैला बनलै तऽ कानून जे है से प्रदेश के अनुसार कानून के आवश्यकता पड़ सकैए। जाहि कानून के आवश्यकता एहि मध्य प्रदेश में आवश्यकता माने पड़ सकैए से आवश्यकता भऽ सकैए जे अहाँके गंडकी प्रदेश में न है, नहियो भऽ सकै, नहियो भऽ सकै छै। ताहि लऽ कऽ प्रदेश के कल्पना भेलै और प्रदेश निर्माण भेलै जे एहि प्रदेश के अनुकूल कानून बनऽ पड़लै। कानून फेर कैला बनै छियै तऽ जनता और प्रदेश के सुख शांति भलाई एकरा सरकार संचालन करैमे नीक होय ताहि लऽ कऽ तब प्रदेश निर्माण भेलै। लेकिन प्रदेशोमे अहाँके मंत्रालय सब होइ छै, उहे नाम सब है, भौतिक मंत्रालय, कानून मंत्रालय, सब कुछ है। तऽ लेकिन हम कहब जे स्थानीय सरकार जे छै से जेना डेवलपिंग देश सब छै, हम अहाँ तऽ least developed country, least develop country के माने भेलै जे बहुते पछाड़ी पड़ल, ओहिसँ नीचा हेबे नहि करै। तऽ नेपाल लिस्ट डेवलपमेंट कंट्री भीतरमे है। तऽ एहिमे स्थानीय सरकारके जिम्मेवारी देलियै। प्रदेश सरकार मीडिएटर वाला भूमिका खेलै छै। प्रदेश सरकारके भूमिका सबसँ जरूरी है स्थानीय सरकार और केंद्रीय सरकार के बीच में पुल के काम करके, आवश्यकता के पूरा कराबऽमे, साधन स्रोत व्यवस्थापन करऽमे और अहाँके प्रदेश के अनुकूल कानून बनाबऽके। स्थानीय सरकारों के जिम्मेवारी है जे स्थानीय सरकार के बात करबै अहाँके तऽ स्थानीय सरकार में भी अधिकार है जे अपना भूभाग्य में, अपना अनुसार, हाँ। अपना नगर में, अपना गाँव पालिका अनुकूल के कानून बना कऽ अहाँ सत्ता संचालन कऽ सकै छी। लेकिन उ कानून जनता के हक हित में होय। तऽ ई अधिकार तऽ भेलै जे विकास के बाद। तऽ यूनिट तैयार भेलै। एगो यूनिट अहाँके संसदीय यूनिट भेलै, दोसर यूनिट प्रदेश यूनिट भेलै, तेसर यूनिट स्थानीय यूनिट भेलै। तऽ स्थानीय यूनिटके जिम्मेवारी देल गेलै विकासके। तऽ विकासके बात करबै तऽ चाहे प्रदेशके मार्फत अबै चाहे केन्द्रके मार्फत अबै, सारा विकासके काम अतै स्थानीय पालिकेमे। हाँ, पालिकामे। तऽ पालिकाके साथ कोर्डिनेशन कऽ कऽ पालिकाके जिम्मेवार बना कऽ कि ई तऽ एकटा सरकार भेलै, तऽ सरकारके जिम्मेवारी दऽ कऽ सरकारके जिम्मेवार बना कऽ विकासके काम होतै। स्थानीय सरकारके भूमिका बहुत इम्पोर्टेंट है। जेना आम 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 बुझाइ कथी छै, आब एहिसँ पहिलको पंचवर्षीय तऽ बितलै, जेना केन्द्र सरकार, प्रादेशिक सरकार, स्थानीय सरकार। महोत्तरीके एहि क्षेत्रके बात करी, मोहन ठाकुर रहथिन जीतल केन्द्रमे, अहू जीतलखिन। एथी रानी शर्मा, अभिराम शर्मा, इहो सब जीतल रहथिन, फेर जीतलखिन। मेयर माने बदललै। हमरा गाँवके बढ़म बाबा में सेहो बजट माने मेयरे साहबके अबै छै। बढ़मे बाबामे माने प्रदेशों के रानियो शर्मा, अभिरामो शर्मा के बजट अबै छै, आ बढ़मे बाबामे केंद्रों के बजट महंतो ठाकुर के अबै छै। तऽ एकरा जनता के बीच में एगो अनलता भऽ गेल छै, या सब आदमी के इएह बुझाइ भऽ गेल छै, अच्छा ई सबके काम है इएह करऽके। देखियौ अहाँके ई सिस्टम अन्तर्गत हम ई बातमे हमरा आश्चर्य लगैत रहैए जे अहाँ पदपर गेलियै, चाहे केन्द्रीय संसद बनलियै, चाहे प्रदेशमे संसद बनलियै, चाहे नगरके मेयर बनलियै, तऽ साधन स्रोत सञ्चालन करैके जिम्मेवारी अहाँके मार्फत भेलै। आ संसदीय कोष जे भेलै से जनताके कोष भेलै कि संसदीय कोष भेलै? संसदीय कोष बुझाइमे कनिक क्लियर होबऽ पड़तै। ओहि संसदीय कोष माने ओहि एरियाके, ओहि संसद क्षेत्रके जनताके कोष भेलै। लेकिन संसदके बुझाइ है जे हमर कोष हो, तोरा हम देलियौ। अब ई परिभाषा बड़ा मुश्किल है। तोरा तोरा हम धऽ देलियौ ह। ओ बजट छुट्टी अबै छै जनताके लागि, ओहि क्षेत्रके लागि, लेकिन संसदके बुझाइ है जे एहि बेर संसदीय कोषसँ हम केकरा केकरा दू, आ ओ सीधा कहै छै जे तोरा हम देलियौ एतेक। बात ई नहि बुझि रहल है जे हम जे सैलरी खाइ छियै, हम जे भत्ता लै छियै, तऽ हमर जिम्मेवारी है, हमरा मार्फत उ ढौआ खर्च होतै। मार्फत बुझि नहि रहल है। तऽ की भऽ रहल है जे जनताके बुझाइ है, जनता प्रतिके एकटा नि जनता बुझबे नहि करै छै से बुझै छै, जीतल लोकसब जे है तेकर बुझाइ है। लेकिन वास्तवमे बजट तऽ जनताके लागि छुट्टी अबै छै ने। मान लू सिंह दरबारमे जे पैसा छुट्टी अतै, जलेश्वर नगरपालिकाके बजट 50 करोड़, तऽ नगरपालिका। मनोज जी, अहाँके जे प्रश्न रहलै जे एकेटा नी काममे चारू भरसँ बजट अबै छै, आब ई तऽ नैतिकताके सवाल छै। अहाँके एना एना केना होइ छै से हमरा माने तीनू सरकार के अलग अलग काज छै ने, अलग अलग जिम्मेवारी छै ने, तऽ फिर तीनू ई बढ़मे बाबा बनाबे लागल छै। अब ओहिमे की बात है, कैला एना तऽ नहि चाही होबऽके, लेकिन अहूँ देखने होबै ने बहुत गाममे। हाँ हाँ, तऽ मन्दिर मन्दिर मस्जिद, अभी ब्रह्म बाबा, डिहबार बाबा, ई सब अहाँके ई एकटा आस्था जनताके है। नेता गेल तऽ कहलक जे ई एहि मन्दिरके बना दियौ, एहि ब्रह्म बाबाके दीवाल घेर दियौ, एहिठाम कोनो काम कर। हमरा एहि संगे हमरा प्रश्न है कि हमरा गामे के रोड, वही रोड में संघीय सरकार के बजट से हो, वही रोड में ओहने रोड में प्रदेश सरकार के बजट से हो, आ ओहने रोड पालिका के निर्माण करे के सेहो भाड़ा छै। तऽ सब आदमी एना जाहि तरह जे लागल छै, तऽ एकरा कोन रूपसँ बुझल जाय? ई अहाँके ई भेलै जे ई सुशासनके अभाव भेलै। एहिमे एना कऽ कऽ केना सुशासन कायम करबै जे विधायिका खुदे देशके कानून बनाबऽवला है, जे विधायिका सरकारके निगरानी करऽवला है, जे विधायिका सरकारके गलत सही छुटियाबऽवला है, सरकारके गलत कामके सचियाबऽके है, नहि मानलकै तऽ सड़क पर आनि कऽ जनताके सुनाबऽके है, आ उहे विधायिका अपना कोषके लऽ जाकऽ माने स्थानीय सरकार भी काम करै छै, प्रदेश भी ओहिमे। ई तऽ अहाँके सुशासनके अभाव भेलै। आओर ई एहि प्रति एगो बात कहै छी अहाँके जे जनता, अहाँ सुनने होबै जे अब्राहम लिंकन जी बहुत बड़ा विद्वान रहथिन जे अमेरिकाके राष्ट्रपति भेलथिन बादमे, तऽ ओ कहने रहथिन जे डेमोक्रेसी तभिए, लोकतंत्र तभिए परिपक्व भऽ सकै छै जब कैंडिडेट से बेसी बुद्धिमान वोटर भऽ जाय, जनता भऽ जाय। तऽ ओ अंग्रेजीमे रहथिन कहने जे जे voter should be greater than candidate. तऽ तकरा बादे लोकतंत्रके मान्यता भऽ सकैए जे ओ इंटरव्यू लै आ तब उम्मीदवारके वोट दै। तऽ हम अहाँ एहि अभावमे मे छियै। से जनताके एतेक आवश्यकता हइ जे जनता सोचैत रहै छै हमर आवश्यकता कहाँ पूरा होइत ताहि अनुसारसँ हम जुड़ी। तऽ एतेक सुशासन प्रतिके ध्यान न हइ। कोनो विधि मन्दिर बनि जाइके चाही, चाहे ओहिमे प्रदेशो हालि दे, चाहे अहाँके संसदोके पैसा राखि दे, स्थानीय सरकार भी राखि दे, तऽ एहि सब पर तऽ निगरानी राखऽ पड़तै। आओर दोसर बात, ई सुशासन नहि भेलै। देखियौ, प्रतिनिधि भऽ गेलाके बाद जनताके आचरण भी सिखाबऽ पड़ै छै जे केहन आचरणके सुधार करबै। आओर हम अहाँ प्रतिनिधि भऽ जाइ छी तऽ सिर्फ शासनके बात कऽ दै छियै। हम अहाँ जाहिठाम बेस तैयार होतै से बात सब नहि करै छियै। कतेकके बच्चा इसकुल जा रहल है आ ओ केहन शिक्षा पाबि रहल है, ओहि प्रति कोनो अभियान नहि है। समाजमे केहन सामाजिकता पनपि रहल छै, समाजमे केहन सामाजिकता बात आबि रहल है। आ काल्हि खनमा कोन लेवलके पढ़ाइ होइत रहै, आइ कोन लेवलके पढ़ाइ है। आइके दुनिया IT मे, जकरा इन्फॉर्मेशन टेक्नोलॉजी कहै छियै, नाहिटाके बच्चा अहाँके अभी डिजिटलमे पूरा, जे मोबाइल अहाँके नहि चलाबऽ आयत से मोबाइल बच्चा चलबै छै। दुनियामे एतेक ज्यादा परिवर्तन एलैए। एहि परिवर्तन अनुसार नेतृत्वके भी परिवर्तन होबऽ पड़लै जे समाजके आवश्यकता की है। तऽ समाज, हम अहाँ खाली वोटिंग पॉलिटिक्स कऽ लै छियै। वोटिंग पॉलिटिक्स अनुसार कोनो जगह मस्जिद मन्दिर सब कुछ करऽके है, सब कुछ, लेकिन सुशासन भी कायम कऽ कऽ लऽ कऽ चलऽके है। जाहि ढङ्गसँ जे मानि लियौ ने सब ठमन कैंडिडेट बनऽवला सब तऽ नेते कहबै छै, चाहे ओ स्थानीय सरकारमे होइ, प्रदेशमे होइ, सङ्घमे होइ। राजनीति जे एकटा बुझाइ छै से, आ राजनीति कथी लेल छै? तऽ की खाली विकासे लेल मात्रे, माने अथी भवने बनाबै लेल, रोडे बनाबै लेल? देखियौ, एकरा अहाँ बड़ा बड़ा बौद्धिक रूपमे बात करऽ चाहै छियै। नेतृत्व भेलै जे अगुआ, समाजके अगुआ, जिलाके अगुआ, क्षेत्रके अगुआ, देशके अगुआ। तभी हमरा सबके सबसँ बड़का अगुआ हमसब प्रचण्ड जीके मानै छी जे देशके प्रधानमंत्री छथि। ओहिना गाँवसँ टोल तक है जकरा लीडर कहियौ, आ वएह लोग काल्हिके दिनमे जब निर्वाचित भऽ जाइ छै तऽ जनप्रतिनिधि भऽ जाइ छै। तऽ जनप्रतिनिधिके भूमिका बहुत बड़का है। समाजके दिशा चेंज करऽके है, समाजके गलत बातके सुधारऽके है, समाजमे सही बात लागू करऽके है। एगो एगो कहावत है अहाँके मास्टर डिग्रीमे एकटा चैप्टरे पढ़ाइ होइ छै बहुते बढ़िआँ, जे एकटा पर्सनालिटी आओर कल्चर, कल्चर माने संस्कृति, तऽ पर्सनालिटी माने व्यक्तित्व। जे अहाँके व्यक्तित्व मजबूत है तऽ अहाँ कल्चरके, सोसाइटीके चेंज कऽ देबै, परिवर्तन कऽ देबै। अहाँके पर्सनालिटी कमजोर है तऽ अहाँ सोसाइटीमे, समाजमे मिल जेबै, जेहने है तेहने चलै छै। आ मजबूत व्यक्तित्व जे है से ओहि परिवर्तन करऽके बात करै छै। तऽ लीडर मजबूत भेलै तब तऽ लीडर भेलै। तऽ समाजके आवश्यकता कोन दिशामे, मान लू अइयाके आबऽवला भविष्य के है तऽ युवा युवती, ओकरा शिक्षा बढ़िआँ होबऽ पड़लै। तऽ अहाँके एहिठाम विद्यालय हेबे करे, विद्यालयके अहाँ कथी कोन किसिमसँ मोनिटरिंग सिस्टम है। नगरपालिकामे आनिकऽ रखलियै विद्यालयके नेपाल सरकार, कथी लागी जे बेटर बढ़िया जका एहिके निगरानी होतै। तऽ ओकरे धिया पुता ओतऽ पढ़तै नहि, छोट एरियामे कंट्रोल होतै, जेकर बच्चा पढ़तै सेहे प्रतिनिधि बनतै और शिक्षा नीक होतै। लेकिन आइयो यदि नहि नीक भऽ रहल है तऽ एकर जिम्मेवारी के? तऽ नेतृत्वके तऽ लेबऽ पड़तै। तऽ ई बहसके विषय है जे अहाँ समाजमे बहस चलबै तऽ नया बात अतै, लेकिन जब पदीय जिम्मेवारीमे जे जाइ छै लोक तऽ आर्थिक वातावरणमे बेसी लागि जाइ छै जे एहिठामसँ एहि पदसँ हमरा लाभ की होयत, एगो बात सोचनाइ, आओर एहि पदसँ हमर योगदान की, हम केना कऽ सकै छियै। तऽ अपना योगदान प्रति जब एम एम बना कऽ सत्तामे तऽ अहाँ काम कऽ सकबै, अहाँ उदाहरणीय बनि जायब। आओर अहाँ जाकऽ अहाँ कतबो ज्यादा कमा लेबै, कुछो करबै, तऽ सामाजिक एम बननाइ दिक्कत है। काल्हि अहाँके लोक कहत जे ओहि पदपर गेलै तऽ ई एना एना माने लाभ सब लेलकै, लेकिन अहाँ ओहि योगदान कऽ कऽ अबै तऽ अहाँके नेतृत्व चाही ओहिठामसँ जनताके स्वीकार्य होतै। हमरा विचारमे ई लीडरशिप जे है, लीडरशिप अहाँ अहाँ पद पनाइ और नेता बननाइ फरक बात है। अहाँ अहाँ संसद बननाइ आ लीडर बननाइ, मंत्री बननाइ आ लीडर बननाइ, तऽ लीडर एकटा बहुत महत्वपूर्ण बात है जे हमेशा समाजके सही बातके लागि लीड करैत रहै, अगाड़ी अगाड़ी चलैत रहै, ओकरे नेता कहै छै। अहाँके कनिके समय भेटैए लेकिन समाजके नीक बात अहाँ करियौ, अहाँ अहाँसँ गलत नहि जाइके चाही समाजमे। तऽ एहि समाजके आवश्यकता छै। अहाँके हम बात करऽ चाहलियै जे बेरोजगारी बहुत बड़का बात है, आ एहि बेरोजगारीके समाधान करैके लेल स्थानीय सरकारके हाथमे अभी बहुत बढ़िआँ चीज आयल है। नेपाल सरकार अहाँके एगो निर्णय कलकैए मन्त्रिपरिषदसँ, स्थानीय सरकार विदेशी कंपनी जोरे समझौता कऽ कऽ स्थानीय युवा सबके बेरोजगार समस्या समाधान कऽ सकैए। तऽ नगरपालिका सब एहिपर ध्यान दऽ कऽ नगरपालिका सब विदेशी विकसित देशमे, विकसित देशके जे जहाँ रोजगारीमे अहाँके आवश्यकता है, बढ़िया श्रम के मूल्यांकन होतै, श्रम के मूल्यांकन होतै, सैलरी भी आ भऽ सकै छै जे सबके जानकारियो नहि होइ छै। तऽ स्थानीय सरकार विदेशी कंपनी रोजगारदाता रोजगारदाता साथ डायरेक्ट समझौता कऽ कऽ नगरपालिकेमे सूचना निकालि कऽ हजारों के नौकरी दऽ सकै छी अहाँ विदेशमे। आ बुझतै लोक हमरा एहिठाम तऽ अहाँ नगरपालिके भरि भरिमे कए गोके नौकरी देबै, वार्डमे अहाँके कए आदमीके नौकरी देबै। तऽ ई दुनिया ग्लोबल विलेज भऽ गेलै। अहाँके एकटा ई जे भूमण्डलीकरण, इंटरनेट पर बैठ जाउ तऽ दुनियाके के सब कुछ मालूम भऽ जायत, दुनिया एके जगह है। तऽ आब एहि दुनियाके लिंक बनाबऽ पड़त, दुनिया जोड़े जुड़ऽ पड़त, एहिठामके बेरोजगारी समस्या ओहिठाम समाधान करऽ पड़त। और एहि किसिमके अहाँके पासमे स्किलके अभाव भऽ सकैए। जनप्रतिनिधि और चुनाव जीतल लोकके के सभे क्षमता, सब स्किल, सब भाषा बाजहीके कोनो आवश्यकता नहि है, और ई अहाँके सम्भवो नहि है। ताहि लऽ कऽ स्किल लोकके अहाँके हायर करऽ पड़त, अहाँके नगरपालिकामे भरना करऽ पड़त, गाँवपालिकामे भरना करऽ पड़त, और ओकरा प्राविधिक लोक चाही अहाँके जे आब एहि लेवल पर काम करै। अब एकटा नी जलेसरके के जे सम्बन्ध है से दोसर कोनो शहरसँ बना दियौ, ओहि शहरसँ सहयोग मांगू, कहियौ जे हमर मेन काम है तोरा शहरमे बेरोजगारी समस्या रोजगार अवसर जतेक है से तू हमरा सहयोग कर, हमरा एहि यमन युवा सब तू जेहने युवा चाहबे तेहने देबौ, जते घंटा काम कराबऽ चाहबे तते घंटा काम करतै। तो ओकर की होतै जे आर्थिक अवस्था जे मलेशिया, कतार, दुबई, सऊदीमे जे कमा रहल है ओकर 4 गुना पैसा कमतै, तऽ एहिठामके आर्थिक अवस्था अगाड़ी जेतै। एहि बेरोजगार समस्याके समाधान करैके और दैनिक काम तऽ नगरपालिकाके ई तऽ चलिते रहतै। नेपाल सरकार बजट पारित करै छै, अहाँ परिषद करै छियै या स्थानीय सरकारमे, आ परिषद कऽ कऽ अहाँ अपन काम धन्धा शुरू करै छी तो तऽ सिस्टममे है, ओ तऽ अहाँके ब्यूरोक्रेसी है कार्यालयमे, अहाँके हैंड्स है, ओकरा एगो पद्धति बना दियौ जे मोनिटरिंग के केना कऽ कऽ करतै, ठिका पट्टा लगतै ओहि ठेकेदारसँ काम केना नीक होतै। तकरा बाद नेतृत्वके जिम्मेवारी है नया नया खोजमे लागऽके, नया नया लिंक कराबऽके। तऽ ई सब अहाँके अभीके दुनियामे बड़ा सम्भव है। आ जे नगरपालिका सब कनिका परिपक्व है, बुझि लेने है, जकरा प्राविधिक अपन कार्यालय बढ़िआँसँ बना लेने है, ओ सब अगाड़ी बढ़ि रहल है। और बेरोजगार ई नेपाल लेबर मार्केट है, हम ई बात कैला करै छी, नहियो टाके गाँवसँ सैकड़ो आदमी विदेशमे काम करै छै। एकर माने एहिठाम रोजगारके माने कोनो उपाय नहि है, रोजगारी नहि है। आ नहि खोजलो नहि जा रहल छै, खोजलो नहि जा रहल है। आबऽ वाला 10 बरिस भी नहि हम देख रहल छी जे नेपाल सरकार कोनो फैक्ट्री निर्माण कऽ रहल है जे 1 लाख लोकके नौकरी देतै। आबऽ वाला दिन 10 बरिसके अहाँके बुझाइए न है। तऽ ई क्लियर बात है, एकरा लुका कऽ रखबै से बात तही लऽ कऽ नेपाल सरकार एगो निर्णय कलकै जे आब पहिले वर्क परमिट रहलै अहाँके Middle East country Malaysia, work permit अभी दुनियाके विकसित देश सबतर दऽ रहल है, कनाडा, यूके, अहाँके क्रोएशिया, यूरोप, फ्रांस, जापान, सबतर नेपाल सरकार भरसँ छूट है। और नेपाल सरकार स्वीकृति दऽ देलकै जे नेपाल सरकार वर्क परमिट देबऽके लेल तैयार है आ दऽ रहल है। एहि बातके पकड़ऽ पड़लै, कैलाकि समझौता हमरा अहाँके जोड़े विदेशी कोनो कंपनी तऽ नहि करतै, एगो मैन पावर जोड़े काम करै छी। तऽ देखियौ मैन पावरके एजेंट गाँवसँ लऽ कऽ केन्द्र तक है, कतेक पैसाके मारामार है। लेकिन एहिठाम स्थानीय सरकार जे सम्बन्ध बना लो और स्थानीय सरकार जे भेजो तऽ 5 पैसा नहि लगतै अहाँके एहिठामके युवा युवतीके जाकऽ काम करतै। और दोसर बात है जे अहाँ प्राइवेट किसिमसँ जाइ छी, मैन पावर भेज रहल है, मनमानी पैसा लऽ रहल है, और काम करिते करिते जब ओहिठाम केकरो मृत्यु होइ छै तऽ ओकरा लाबऽमे दिक्कत होइ छै। स्थानीय सरकार जखने सम्बन्ध बनतै, ई सरकार टू सरकार होतै, एकटा ई बहुत बड़का प्रावधान है आयल। और एहि बातके हमरा बुझाइए नगरपालिका सबके एहि पर जल्दी पहल करऽके चाही। और हमरा अहाँके एरियामे तऽ औरो रोजगारके अभाव है, ताहि लऽ कऽ हमसब सकारात्मक बात पर बेसी जोर दी और सहयोग जकरासँ लऽ कऽ होइ करू। अहाँके हम तऽ बार बार कहै छी जे अहाँके स्किल मैन पावर चाही जे अहाँके लागे काम करे, ओहन लोक सबके हायर करबै तऽ एहिठामके विकास सम्भव है। दोसर जेना कृषिके बात करी तऽ तीनू तरहके सरकार सब दिनसँ ई कहैत एलै कि हमसब कृषि प्रधान देशके नागरिक छी, कृषि हमर मुख्य पेशा है। हमरा सबके देखलमे, अपनहुके देखलमे होतै कि एतऽसँ अनाज लगायतके सब सामान इंडिया निर्यात होइ छलै। आइके स्थितिमे जब मानि लियौ सरकारो ओते बजट कृषिमे प्रवाह कहिए रहल छै, किसानो लागले छै, तहन कतऽ गड़बड़ बुझा रहल है, कतऽ नहि भऽ रहल छै बात? देखो हम अहाँके जोड़ैत रहलियै जे अहाँ विकासके मुद्दा बना कऽ जे राजनीति करबै तो उपलब्धि सम्भव है, लेकिन पावरके मुद्दा बना कऽ पावरके मात्रे टारगेट बना कऽ केना सरकारमे जाइ तऽ अहाँके मुद्दा सम्बोधन होबऽके सम्भावना न है। तऽ नेपालके 2-3 किसिमसँ बात भऽ रहल है। पहाड़ी एरियामे अहाँ जेबै तऽ टूरिज्मके बात बेसी होइ छै, स्वाभाविक छै। अहाँ पोखरा जाउ अहाँ तब एकटा टूरिज्म सेक्टरके ओहिठाम अहाँके धूली खेल है, नगरकोट है, सब टूरिज्म सेक्टर है, ओकरा ओहि किसिमके भूभाग है भेटल। एहिठाम टूरिज्म सेक्टरके विकासके बात करबै तऽ जनकपुर जानकी मन्दिर है, जतेक माने धार्मिक धरोहर सब है तकरा सबके विकास करबै तऽ धार्मिक पर्यटन के बढ़ावा देल जा सकैए, धार्मिक पर्यटन के अहाँ बढ़ावा कऽ सकै छी। लेकिन अहाँ कहाँके करबै तऽ पहिला टारगेट इंडियाके मात्रे कऽ सकै छी, तैयो एहि पर्याप्त है। बहुत बड़का पॉपुलेशन है इंडियामे, जे अहाँके नेपालके धार्मिक स्थलके टारगेट बना लै तऽ बहुत लोगके उन्नति अहाँके टूरिज्म सेक्टरमे होतै। रहलै बात कृषिके बात, आयल कृषि जेना सरकारके प्राथमिकतामे पड़ले नहि होइ। कृषि अहाँके अहाँ बात हमसब अखने बतियाइ छलियै जे हम कैला बतेलियै जे विदेशी कंपनी जोड़े समझौता कऽ कऽ स्थानीय सरकार एहिठामके बेरोजगार समस्या कऽ सकै समाधान। तऽ एकटा बात बुझि लिअ जे ई देश रेमिटांस के आधार पर चलि रहल है। आर्थिक जे एकर अवस्था है नेपाल के, से विदेश में जे लोग कमाइ छै आ ओ पैसा भेजै छै ताहि पर निर्भर है। एकर मतलब नेपाल सरकार के दृष्टिकोण ओन्नी है, माने रेमिटांस बढ़ाबऽ पर है भिड़ गेल, न कि एग्रीकल्चर पर भिड़ल है। और अहाँ जहिने कृषि क्षेत्रके बात करियौ, एग्रीकल्चरके बात करबै, तऽ ई 2 नम्बर ई जे अहाँके मध्य प्रदेश है, ई मध्य प्रदेश तऽ उब उब माने अन्न भंडारे कहि के अन्न भंडार है। एकरा अहाँ कृषि एरिया साबित कर कऽ, जबकि कृषिके बजट अहाँ देखियौ ने, ई तऽ बड़ा मुश्किल है। कृषिके बजट तऽ बहुते ज़्यादा होबऽके चाही, तऽ ई बजट हमेशा ज़्यादा के आवश्यकता न है, लेकिन जब तक कृषि उत्पादन नहि बढ़ि गेलै, कृषि साधन स्रोत नहि भेलै, बहुत दिनसँ हम अहाँ सुनै छी जे कृषि सामग्रीके एकटा फैक्ट्री बनाबऽके, ई कोनो बात न है, ई तऽ बनायल जा सकै छै ने नेपालमे। अहाँके एतेक बड़का बात भेलै, देशमे संघीयता लागू भेलै, सब भेलै, अहाँके 700 800 संसद सबके हमसब पालै छी, स्थानीय सरकार 753 है, सब कुछ। एकटा नी कृषि फैक्ट्रीके लेल एतेक बड़का बात होइ एहि देशमे। अहाँ देखै छियै जे फास्ट ट्रैक वाली बात होइ छै तऽ ई 70 की 78 किलोमीटर है, तऽ जे सरकार अबै छै ओकर राष्ट्रीय महत्वके प्रोजेक्ट बनै छै, लेकिन ओ जहाँके तहीं है। तऽ ई देश अहाँके 70-78 किलोमीटर रोड बनाबऽमे एते मुश्किल भऽ रहल है। आ कृषि प्राथमिकता भीतर पड़िए नहि रहल है। लेकिन एकटा बात है, स्थानीय सरकार और प्रदेश सरकार मान लियौ केंद्र के महसूस कराबैके है जे हमरा कृषि एरिया बनाबैके है, तऽ फेर प्रदेश सरकार के जे बजट छुट्टी अबै छै केंद्र सरकार, आ उ जे बजट घोषणा करै छै तऽ उ कथी ला नहि टोटल बजट कृषिएमे राखि दै छै? की बिगड़ऽवला है? लिअ एकटा नी बहस वाली बात होय पर नहि, जेना बजटो जे रखै छै तऽ आम किसान तक ओ नहि पहुँच रहल छै, कार्यान्वयन नहि भऽ रहल छै। हाँ, तऽ ओकर ई अहाँके प्राथमिकता भीतर पड़िए नहि रहल है। एकटा नी ओहिना कृषिमे राखि देनाइ, आ और जे अहाँके हुने खाने बूझेवला लोग है, कनि मनि बीउ बालि कृषि के ही बढ़ावा देबऽके एकटा माने बजट बजट जे बनैत रहल छै, अच्छा कृषियोमे धऽ दियौ, कृषियोमे धऽ दियौ बराबरे। जेना टूरिज्मके बजट बनतै, जेना अहाँके सब मंत्रालयके बनलै, ओहिना तऽ कृषिके बना दियौ। जबकि कृषिके बजट अभी बहुत ज़्यादा आवश्यकता छै, और खास कऽ कऽ मध्य प्रदेशके एकटा नी कृषि क्षेत्र बनायल जाय। देखियौ ने, किसान सबके मोल नहि भेट रहल छै। ओ तऽ इंडिया छै लगमे, जे एम्हरके एहि अड़ोस पड़ोसके किसान कहुना कऽ कऽ लऽ अबै छै। अहाँ किसानके बात करबै तऽ अहाँ सही बात करियौ जे जनता अपना स्किल, अपना बुद्धि विवेकसँ जीवनके यापन कऽ रहल है। अहाँ जनता लेवल पर बात करबै तऽ सरकारके कोनो योगदाने नहि बुझाइ छै। लोकके बेरोजगारीमे जाइके है, माने रोजगार खोजऽके लेल विदेश, ओहिमे सरकार कथी कऽ दै छै? सरकार तऽ खाली टैक्स लऽ रहल है, ओन्नीसँ कमाइ छै तऽ सरकारके तऽ कहीं ने कहीं रेमिटेंस पूरा भऽ रहल है। जबकि सरकारके चाही लिस्ट बनाबऽके गाँव गाँवमे घुमि कऽ जे कते लोग विदेश जायवला छै, आ ओ केना जतै विदेश, आ ओ केना कमा कऽ पैसा भेजतै जे ओकरा घरमे पैसा जतै। तऽ ई तऽ अपना बल पर ओहिना कृषि करै छै लोक, खेती कयलक, साइकिल पर लोड कऽ कऽ, मोटरसाइकिल पर लोड कऽ कऽ, वा तऽ पैदले बोरा ढो कऽ पुलिससँ चोरा कऽ कोनो विधि लबै छै, आ ओकरा पकड़ियो लेलक बीच बीचमे, ओहो मुश्किल है। फेर तू कैला लबै छै? तऽ हमरा दे, हमरा खेती करऽके है, सेहो नहि है। अहाँ खेती करऽके लेल उपलब्धो नहि करबै, ओ खेती करऽके लागि ब्लैकमे इंडियासँ कीन कऽ लबै छै, ओकरा लाभो नहि देबै। ई तऽ दुर्भाग्य है ने अहाँके। ई तऽ सरकारके नीति तय होबऽ पड़लै जे किसानके वा तऽ छूट देबऽ पड़लै जे खुला बाजार इंडिया है, अहाँके मल उपलब्ध है तऽ लाउ, ओकरा पुरस्कार देबऽ पड़लै। यदि इंडियासँ मल आनि कऽ बढ़िआँ खेती करै छै तऽ ओकरा अहाँ सम्मान करियौ जे हम नहियो उपलब्ध कराबऽ चाहली तैयो तू मल आनि कऽ खेती कएले। तऽ उल्टे अहाँके पकड़ि कऽ कोनो बाड़ी मे मल आनि कऽ जमा कयने है तऽ ओ मल अहाँके पकड़ि कऽ लबै छै सरकार, जे मल लैले कैला। ते तऽ बड़ा विडम्बना है ने अहाँके। सरकार जनता के पीड़ा के साथ जुड़ले ना है। सरकार जब जनता के पीड़ा साथ जुड़ि जेतै तब ने। अहाँ खाली कानून के अप्लाई करै छियै, खाली कानून के बात करै छी जे भनसार बिना ला नहि सकै छै, नहि ला सकै छै। ठीक, भनसार जगह जगह दै नहि छियै भनसार। अरे तऽ अहाँ उपलब्ध करा देबै तब नहि ला सकै छै। हँ, नहि, भनसारो जगह जगह इंडियो से जे लेबती ने, कहै छी अहाँ भनसार कटा के लाबला, भनसार कटा खाली जलेसरे में भनसार रखला से तऽ नहि होतै। महोत्तरी के बात करी तऽ महोत्तरी तऽ लंबा चौड़ा छै ने, लंबा चौड़ा है। अब एक बोरा लेबऽ के है और अहाँ बेसी दूर के आदमी आबि कऽ भीठा मोड़ पर एक बोरा के भनसार कटा कऽ लऽ जेतै। माने रघुनाथपुर में लेबऽ के छै या समसी में लेबऽ के छै, मटिहानी में लेबऽ के छै और जलेसर भीठा मोड़ पर जाते जलेसर भीठा मोड़ पर। तऽ ई अहाँके कृषि क्षेत्र के बढ़ावा देबऽ के लेल कोनो एकटा पॉलिसी होबऽ पड़लै ने, ओहि पॉलिसी तहत चलऽ पड़लै। तऽ हम ई कहऽ चाहलियै जे केन्द्र के नीति एकटा नी है जाहि पर हमसब बात करै छी जे कृषिके बढ़ावा देबऽ वाला नीतिए नहि भेलै। दोसर बात भेलै प्रदेश सरकार जे है से प्रदेश सरकारके जे माहौल तऽ एकटा है ने, मंत्रालय सब तऽ भेलै, तऽ चलू कृषि मंत्रालयमे सबगोटा सहमति करू जे हमसब मान लू एगो प्रदेश निर्णय करतै जे हम कृषिमे बढ़ावा देब, हम कृषि उत्पादन बढ़ायब, हमर मेजर पॉइंट भेल कृषि एहि क्षेत्रमे, तऽ केन्द्र सरकार कहतै जे तू बंद कर? केना कहतै? कहबे नहि करतै। तब हम तऽ नीचा से ऊपर तक ले उहे देख रहल छी। मान लो नगर भी तऽ सरकारे भेलै, तऽ नगर सरकार भेलै तऽ नगरके प्राथमिकता भी तऽ होबऽ पड़लै जे एहिठामके कतेक समुदाय, कतेक जनता कृषिमे लागल है, अहाँ की सहयोग करबै, आ कथी कतेक कऽ सकै छी, अहाँ कतेक कऽ सकै छियै, जनताके जीवन पद्धति उठाबऽके लेल की करऽके है, ताहि पर ने बहस करबै। आ दोसर बात है अहाँके जे कैबिनेट जे होइ छै से कैबिनेट नगरपालिका सबमे ई ई महसूस न है, जबकि इहो तऽ एकटा नी सरकारे है ना। कैबिनेट में बहस होबऽ पड़तै जे हमरा नगर क्षेत्र के विकास के लेल की कनाइ ठीक है, लेकिन से तऽ होइ छै ने। अहाँके नगरके मीटिंगमे वार्ड अध्यक्ष कहलक हमरो बजट राखि दिअ, ओ कहलक हमरो राखि दिअ, ओ कहलक हमरो राखि दिअ। ई ई माने सही बात है। आ सबके बजट रखलक और अहाँके प्रमुख उपप्रमुख सब रहल से कहलक जब सबके रखबे करै छी तऽ हमरे किलानी सब रहत। एहि अनुसारसँ चलि रहल है। एहिमे अहाँके लीडरशिप उदाहरण जे अभी आबि रहल है, कुछ स्वतंत्र लोकसब जीतल छथि, जेना धरान नगरपालिकाके बात अबै छै, जेना बालनके बात अबै छै काठमाण्डूमे बालन शाहजी, तऽ नेतृत्व बालन शाहजीके पार्टी तऽ कोनो नगरपालिकाके बहुमतसँ तऽ जीत कऽ नहि आयल। असगरे जीतल। असगरे छै तऽ जीतल। हुनकामे तऽ औरो कांग्रेस एमाले के सब जीतल जे पसन्दे नहि करै छै बालन शाहके। तैयो बालन शाह एगो बात है जे बालन जी दीवाना है जे हमरा काम करऽ दे, तऽ काम करऽ वाला के लेल बहुमत अल्पमत कोनो माने नहि है। आ सब सब पार्टी के वार्ड अध्यक्ष सब सहयोग कर रहल छै हुनका। सब सहयोग कर रहल है। तऽ एगो बात है अहाँके जे पावरमे अहाँ अहाँ लोभी बनि जेबै तऽ तैयो मन दिक्कत होइ छै, आर अपना लोभके मात्रे त्याग कऽ दियौ तऽ अहाँके कोनो बहुमतके जरूरी नहि छै। एहिठामके मेयर साहब सब हरान छै तऽ वार्डे अध्यक्ष सबके मिलाबऽमे, जे वार्ड अध्यक्ष सब रहतै ठीक तऽ अहाँके परिषद नीकसँ भऽ जेतै। तऽ ई ई दिक्कत छै अहाँके लीडरशिपमे। एहिमे एकटा सोच, एकटा अठोट होनाइ बहुत जरूरी है। ठीक, डेमोक्रेसीमे अखन तऽ गणतंत्र छै देशमे, आब व्यथिति छै, सब ठाम व्यथिति छै, तीनू सरकारमे छै, जनतामे सेहो बहुत अथी छै, तऽ एकर निराकरणके उपाय की? देखियौ, चेंज परिवर्तन जे है से नहि भऽ रहल है से न है, धीरे धीरे परिवर्तन भऽ रहल है। आइ कोनो पार्टीके बहुमत न है, न प्रदेशमे है न केन्द्रमे है, कोनो पार्टीके बहुमत न है, तऽ जनता कहीं ने कहीं नेता प्रति, आइ मानि लिअ स्वतंत्र पार्टी जीत कऽ अलै रवि लामिछाने। रवि लामिछाने बढ़कर 6 महीना पहिले पार्टी खोललकै, 20 गो सीटके जीतलकै। राप्रपा जाहि दिन देशमे डेमोक्रेसी अलै, माने बहुदलीय व्यवस्था अलै, तही दिन पार्टी खुललै। लेकिन आइयो अहाँके ओकरा से अगाडि लामिछाने जी है। तऽ जनता कहीं ने कहीं नेताके सबके दिक्कत छलैए, सब बुझै छलियै चुनावमे हम जीतब कि नहि जीतब, कोनो भरोसे नहि छलैए। आब एगो महसूस की भेलै अहाँके जे जे नेशनके टारगेट कऽ कऽ, माने राष्ट्रके टारगेट कऽ कऽ राजनीति करऽके हइ। एक समय रहलै, अहीं बताउ, कोइ मधेश मधेश कहि कऽ नेता भेलै, कोनो हमरा कहऽमे दिक्कत नहि है, जे जे कहऽ पड़लै से से कहि कहि कऽ सिंह दरबार गेलै, चाहे मधेसी मधेश मधेश भेलै, चाहे खसवादी मधेश के जे जे एगो कोई मधेसी विरोधी बनि कऽ होतै सत्ता पहिने, कोई मधेश मधेश चिल्ला कऽ होतै सत्ता पहिने, लेकिन मधेश जहाँ है तही है। मधेश के कल्याण, मधेसी जनता आइयो बेरोजगारी समस्या में वही है। मधेश के जनता खाने पानी पाइप मांगे के लेल आइयो मेयर साहब सबके ओहिए जयबे करै छै, अभाव है। आइयो ठंडा होइ छै तऽ ओकरा कम्बल ओढ़ऽके दिक्कत है, तऽ ओकरा ओ अहाँके जहाँ तहाँ अथी है, आशावादी है जे हमरा सहयोगी होइ। आइयो जे जे इसकुलके जे पढ़ाइ लिखाइ है से पढ़ाइ लिखाइमे कोनो उन्नति न है। आइयो जे अस्पताल है ताहिमे अहाँके जनताके सुविधा देबऽ वाली बात है, ओहिमे खासे कोनो परिवर्तन न है। तऽ मधेशके लोक कुछ की भेलै जे पद पलकै आ ओ व्यक्तिगत रूपमे मजबूत भेलै, आर्थिक रूपमे मजबूत भेलै। तऽ एहि प्रकारसँ सत्तामे लोकसब जाइत रहलै, लेकिन अखनी आबि कऽ ओ सब फेल भऽ गेलै। जनताके बुझि गेलै जे ना भाइ तोहर ई मधेश फदेश तोहर मने कोनो तोहर झूठा आश्वासन, झूठा मुद्दा आश्वासन में बात कनाइ न होतै। उपेंद्र जी चुनाव हारलथिन, अहाँके सी के राउत जी जीतलन, तऽ कहीं ने कहीं उपेंद्र जी से ज्यादा आशा सी के राउत जी पर भेल होतै, ओहि लऽ कऽ जीतलै। तऽ एहि देशमे अहाँके कोनो पार्टीके बहुमत न है। तऽ आब सबके महसूस हमरा बुझाइए, हम तऽ सकारात्मक रूपसँ देखब जे भऽ सकै छै जे नेता सब आब विकासके टारगेट कऽ कऽ, आ प्रचण्ड जी बढ़िआँ नया प्रधानमंत्री भेला तऽ लोकके कनिका आशा तऽ है जागल। जेना अहाँ आर्थिक कारोबार वाली बात करबै तऽ आर्थिक कारोबारके बात करबै तऽ जेना नेपालमे शेयर मार्केटमे जब प्रचण्ड जी प्रधानमंत्री भेला तऽ कनिका बुझल अइ जे प्रचण्ड जी जीके प्रति आशा है, लेकिन लेकिन फेर पछाड़ी जा रहल है। पछाड़ी जाइके मतलब भेलै जे आब तऽ कुछो हुनका एक्शन लेबऽ पड़तै तब ने विश्वास भेलै। आ पहिले तऽ विश्वास भेलै फिगर पर, जे अहाँके अनुहार देख कऽ जे अहाँ अहाँ करऽ वला छी, आब कुछ कऽ देबै तब ने बुझ। माने समग्रमे ई बुझल जाय कि जनता देश आ माटि प्रति जाबे तक खास कऽ कऽ जे चुना कऽ गेल छथि ओ समर्पण भाव नहि रहतै ताबे तक किछु नहि भऽ सकैए। समर्पण होनाइ तऽ बहुत बड़का बात छै जे अहाँ समर्पण यदि भऽ गेलियै जीवनमे तऽ अहाँ तऽ रोल मॉडल भेलियै ने। बिना रोल मॉडल भेलासँ तऽ समर्पण होइ छै नहि, तऽ अहाँ उदाहरणीय भेलियै अहाँके। तऽ समाजके आवश्यकता है ओ। दोसर बात भेलै शिक्षाके बढ़ावा। हम अहाँ जतेक लम्बा बात कऽ ली, लेकिन शिक्षा एहन चीज है जे शिक्षित लोग अपन रास्ता खोजैत रहै छै आ खोजि लै छै कोनो विधि। राजनीतिए करै छै तऽ एकटा नि राजनीतिक तरीकासँ करै छै, बाते करै छै तऽ ओ अपना तरीकासँ। तऽ शिक्षाके अवस्था बढ़िआँ होनाइ बहुते जरूरी है। दोसर बात है मनोज जी जे हमसब नकारात्मक सोचमे भी बहुते डूबल रहै छी। हमसब एक दोसरके बारेमे बात करी तऽ खाली नकारात्मक बात करै छी, हमसब सकारात्मक बात नहि करै छियै। तऽ सत्तामे जे लोग गेलैए, चाहे स्थानीय सरकार होइ, प्रदेश सरकार होइ, केन्द्र सरकार होइ, सत्तामे गेल लोकके भी सोचऽ पड़तै जे नॉलेज बाहरमे भी है, तऽ बाहरके नॉलेजके भी अहाँ प्रयोग करिते जेबै तऽ अहाँ अहाँ सफलो भऽ सकै छी, नीक जकाँ काम कर सकै छी। आ पद आ नॉलेज दूटा बात है। एकटा आदमी मंत्री बनऽसँ पहिले तक बुद्धि विवेक हेरायल रहै छै। आ जब पद भेटै छै मंत्री तऽ ओकरामे एकटा सोच अबै छै जे आब हम सबसँ जानऽवला छी, तही लऽ कऽ हम मंत्री भेलियै। लेकिन से बात न होइ छै। पोजिशन अहाँके भेटल है, भऽ सकै छै नॉलेज दोसरके पासमे होइ, तऽ ओकरा जोड़ऽके बात करऽ पड़त, ओकर सहयोग लेबऽ पड़त। अहाँके बहुत बढ़िआँ अहाँ देखने होबै जे नेपालेके मंत्रिमंडलमे कुछ लोग तऽ हइ। विष्णु पौड़ेल जी जे मंत्री भेलथिन हँ तऽ हुनकर पहिला स्टेटमेंट जे बड़ा नीक अलै। नीक की अलै जे एहिठाम माने आर्थिक अवस्था बढ़िआँ बनाबऽमे व्यापारी वर्ग और समग्र सरोकार वाला सबके जोड़े सलाह करिते सबके नॉलेज के आ सबके सुझाव के प्रयोग कऽ कऽ एहिठाम के आर्थिक अवस्था के हम सुधारब। लेकिन वह स्टेटमेंट जे जे माने रहते देने जे हमरा पास में बहुते बुद्धि है, हम एहि सबके ठीक कऽ लेब, तऽ ओते बढ़िआँ न होइतै। ताहि लऽ कऽ अहाँ जहाँ छियै तऽ यमन कोन ई स्किल कतऽ है, केकरा कहाँ प्रयोग कयल जाय। तऽ विकास एकटा एहन पद्धति है जे समाजके समग्र चीज पर ध्यान देबऽ पड़त। एकेटा विकास कयलासँ न होत। एकटा इंफ्रास्ट्रक्चर जकरा कहै छी, रोड बना ले, पुल बना ले, ओतबे विकास न है। ओहो छै, ओहो ओतबे न है, लेकिन सामाजिक विकास बहुत बड़का छै जे समाजके सोचमे परिवर्तन लाबऽ पड़तै। जब तक समाजके सोचमे नहि परिवर्तन भेलै तब तक कोइ विकासके माने न है। रे पोखरि खना देनाइ विकास है कि पोखरिमे नहनाइ विकास है? अहाँ पोखरि खना देलियै आ ओहिमे कोइ नहेबे नहि करै छै, आइ अहाँ गिनैत रहू हम पोखरि खनेलियै यऽ, तऽ खननाइ तऽ विकास है, लेकिन ओहिमे लोक नहतै केना, ओहिसँ सुविधा लेतै केना? जब तक सुविधा नहि लेलकै तब तक तऽ ओ पोखरि अभिशापे भऽ गेलै। एकदम। तऽ ई अहाँके विकासके बहस बड़ी लम्बा तक ल चलत। ठीक। और हमसब कनि आब अंतिम अंतिममे आब जेना आब ई तऽ छै बात तऽ केलियै हमसब कि जे जगह पर गेलैए, जे जीत के गेलैए सब सरकारमे, ओकर सबके अपन दायित्व छै। ओकरा सब लग मने एहि लेल मात्रे जाइ छै कि राज्यके जे कोष छै तकरा अपना सोच अनुसार प्रयोग करी। हाँ। तब जे माने प्रतिस्पर्धी सब रहलैए, जे विपक्षी सब छै हरेक सरकारमे, हुनकर सबके दायित्व की? तऽ तऽ विपक्षी तऽ आब तऽ ठीक है। तऽ विपक्षी अहाँ संसदीय विपक्षी कहलियै जे सत्ताके बाहरके लोग, हम तीनू सरकारके बात केलियै। हाँ, तीनू सरकारके बात। तऽ ई तऽ हम अहाँ पहिलहु बात केलियै जे ई तऽ बड़ा मुश्किल है। कोइ विपक्षी रही नहि चाहै छथिन, सब गोटा सत्तेमे जाइके लागि चाहै छथिन। तऽ एहि बेर अहाँके देखै छी प्रदेशमे एगो सरकारमे गेलै, दोसर ढुक्का लागल है, ओहिना केन्द्रमे है। तब विपक्षीके भूमिका तऽ एहि बेर ई प्रचंड जीके सरकारमे जे केंद्रीय सरकारमे विपक्षीके भूमिका नहि होतै तऽ फेर ओकरे प्रभाव तऽ प्रदेशोमे पड़तै, ओकरे प्रभाव तऽ स्थानीय सरकारमे भी पड़तै। तऽ विपक्षीके भूमिका हमरा बुझाइ गौण भऽ गेलै कुछ दिन तक। लेकिन हमरा एगो अनुमान है जे राष्ट्रपतिके निर्वाचन होइत तक अभी समीकरण कते बढ़िआँसँ चलैए न मालूम, कैला कि प्रधानमंत्री के सोच जे सबके मिला कऽ चली, राष्ट्रपतिके चुनाव सबके सहमतिमे करी, लेकिन एमाले पूरा पूरा टाइट है जे तपाईँसँग मेरो कुरो भइसकेको छ, कहै छै जे हमरा जोड़े अहाँके बात भऽ गेल है, सभामुख राष्ट्रपति सब हमर। जब अहाँ सहमतिके बात करबै, एक फेजमे देश बनाबऽके है, तऽ प्रचंडो जी कहै छै से बात खराब न है जे सहमतिएमे बनायल जाय। तऽ ई समीकरण जे है अहाँके राष्ट्रपति चुनावके बादमे फेर ई बात जे हमसब बतियाएब जे माने विपक्षी के और विपक्षीके भूमिका की, तब मिलत ई बात। हाँ, हमरा एहि सङ्गे हम ई जोड़ि दै छी, जेना हमर अभिप्राय सेहो के छलए, ई छलए कि अहूँ तऽ प्रतिस्पर्धा केलियै। हाँ। प्रतिनिधि सभा सदस्यमे केओ प्रदेश सभा सदस्यमे प्रतिस्पर्धा केलकै, केओ माने गाउँपालिका अध्यक्ष या नगरपालिकाके मेयर उपमेयरमे प्रतिस्पर्धा केलकै। ओहि प्रतिस्पर्धी सबके की काज तऽ हुनकर सबके भूमिका की होबऽके चाही? अहाँ रामाधार कापड़के भूमिका आब की? हाँ, तऽ राम आधार कापरके भूमिका पहिला एगो बात कही मनोज जी, जे हम पहिला तऽ हम अपने स्वच्छ होबऽ पड़लै, जे हमरामे लोभ लालच बात नहि अबै, जे हमरे बारेमे काल्हि माने हम केकरो जरे मिल कऽ आर्थिक कारोबारमे लागि जाय या हमही लोभी बनि जाय या हम एहि आवाजके नहि उठाइ, तऽ माने हमरो प्रति होतै बात, सबके उहे चाही। तऽ पहिले हम प्रयास करबै जे हम एहिसँ वञ्चित रही और हम गलत बातके विरोध करबै और सही बातके प्रोत्साहन करबै। हमर नेचर, हम हरेक बातमे सरकारके विरोधे केनाइ जरूरी नहि है। बढ़िआँ काम कोई कोई बढ़िआँ काम यदि भऽ रहल है तऽ ओकरा बधाइयो देल जाय। माने जे अहाँ सोचने छी ओहने काम जो कि दोसर कर काम भऽ रहल है तऽ ओकरा प्रोत्साहनो देल जाय, आ गलत काम भऽ रहल है तऽ ओकरा सचेत करायल जाय, ओकरा कोनो माध्यमसँ कहल जाय। तऽ हमर रचनात्मक भूमिका हम अपनाके निभाबऽ चाहबै। जे हमर पहिला प्रयास, देखियौ काम करऽवला लोग, एगो विद्वान कहने है जे तोरा यदि जानकारी हौ जे उ आदमी जीवनमे कोनो गलतिए नहीं कयने, तऽ तू बुझ उ आदमी जीवनमे कुछ केनही न है। ताहि लऽ कऽ जे आदमी काम करै छै तकरा बुते कुछ गलती तऽ होइ छै। हाँ, तऽ काम करैके भूमिकामे जे सब है प्रतिनिधि सब, तऽ मिस्टेक जे होइ छै ओहि मिस्टेक के माने स्वीकारे भी कयल जाय, लेकिन ओहि मिस्टेकसँ पाठ सीखऽ पड़तै आ पाठ सीख कऽ अगाड़ी बढ़ऽ पड़तै। तऽ हमर भूमिका रचनात्मक भूमिका खेलबै। हम जाहि माटी पर छी, जाहि धरती पर छी, तऽ हमर कर्तव्य खाली विरोध करऽके न है, एहिठामके विकासमे भी सहभागी होबऽ पड़लै। तऽ हमर स्किल, हमरा क्षमता, हमरा विवेक के जे प्रयोग करऽ चाहता, माने माने कोनो कतौ जनताके विकासमे, एहि धरतीके विकासमे लागी, तऽ हम हमेशा तैयार रहबै। और गलत काम होइ छै तऽ ओकरा हम अहाँके जनताके बीचमे लऽ जेबै, हम ओहिके विरोध करबै, हम सलाह देबै, सुझाव देबै, आ नहि मानता ओकरा औरो नकारात्मक लेता तऽ उपाय न है, ई बात जनतामे कहऽ पड़तै। इहे नहि न, हम तऽ कथी कऽ सकबै एहि देशमे, विपक्षी माने सब सत्ताधारी, हम तऽ स्वतंत्र से चुनाव लड़ली, अभी तक ले स्वतंत्र छी। हाँ, एकटा इहो बात आबि रहल छै कि रामाधार जी आब की करथिन? हाँ, तऽ हम पार्टीगत सन्दर्भमे। हाँ, हम बुझली। तऽ हम चुनावो समयमे एगो बात सबतर कहियै, हमरा लोकसब पूछै जे जीत जयबहो तऽ कोन पार्टीमे मे तू जयबहो? हम कहियै जे हम सब साथीसँ सलाह कऽ कऽ, बात कऽ कऽ, छलफल कऽ कऽ राजनीति करै छी तऽ कहीं ने कहीं तऽ जाही पड़तै, सब दिन स्वतंत्रे बनि कऽ तऽ नहि रहऽ पड़तै। तऽ हम ई छल फलके सिलसिलामे हमसब छी और हमरा लेल सबतर ढोका खुला है। राम आधारके बहुतो जगह हमरा नेता सब कहलनि जे तू एहीमे रह, तू एहिए चलि आ, तू नीक आदमी छे, केना भऽ गेलै, की भऽ गेलै, एगो चिन्ता व्यक्त हमरा प्रति करै छथि। तऽ अहाँके हम एहि एहि प्रक्रियामे हमसब छी। पूरा छलफल हमरा सबके चलि रहल है आ हमसब जे निर्णय लेबै से निर्णय सामूहिक रूपमे, एगो टीम तऽ हमरा जरे निर्माण भेल है, बहुतेके बहुते लोग शुभचिन्तक तऽ हमर है, तऽ हम सब गोटासँ छलफलमे लागल छी। हमसब सब गोटा सहमतिके आधार पर कतौ राजनीतिमे तऽ जब छियै तऽ कहीं ने कहीं तऽ जुड़ऽ पड़तै, लेकिन हम अकेला निर्णय नहि, साथी सबके जे विचार होतै ताहि अनुसार अगाडि बढ़बै। ठीक, अन्तिम एकटा कि मानि लियौ चुनावमे बहुतो दिनसँ जनताके बीचमे तऽ जा रहल छी, ई तऽ हमसब कहै छी कि जनताके भूमिका सेहो एकटा होइ छै, तऽ खाली जनताके भूमिका बैलेटे देबऽ तक होइ छै कि ओहिके बादोमे होबऽके चाही? तो जनता तऽ सर्वोपरि होइ छै। बात ई है जे जनता, आब हम अहाँ ये बात करै छियै तऽ जनता नहि बुझै छै, सेहो बात केनाइ दिक्कत है। एक से एक लाल बुझकर से बेटी छै। आ बहुते बुझै छै, सेहो बात केनाइ दिक्कत है। तऽ जनता जनता यदि सचेत रहि जाइ हमर प्रतिनिधि की करैया, अथवा हम हारिए गेली कोनो बात नहीं, जे हम अहाँके जेकरा मत देलकै, वोट, हाँ। हम जेकरा वोट देली से की करैया, आ आ जे हमर जीतल है विजाता है से की करैया, केना चलैया। तऽ एतेक तक ध्यान जनता दै तऽ बहुते बड़का बात है। और हम एहि पक्षमे छी जे जनता ई सब बात पर ध्यान देबऽके लायक बनि जाय, तब अहाँके राजनीतिके बहुते कुछ समाधान भऽ जेतै। हम चुनावो समयमे अहाँके कहियै जे अहाँ सब वोट दिअ, लेकिन छलफल कऽ कऽ वोट दिअ, जे अहाँके जे बढ़िआँ विचार के तकरा वोट दिअ। तऽ जनताके दोष नहि, देखियौ जनता अपना जीवन पद्धतिमे लागल है। हमरा अहाँके जीवन पद्धति बड़ा कठिनाइ है। हमरा तऽ जीवनमे बहुते जगह घूमऽके मौका सब भेटल, तऽ एहिठामके जनता दिनचर्यामे ही बड़ा मुश्किल है, हैंड टू माउथ के प्रॉब्लम, हैंड टू माउथ के प्रॉब्लम छै। और मिडिल क्लास के लोग भी पीड़िते है, बच्चा के पढ़ा लै छी, नौकरी न है, कहाँ जायल जाय। तऽ एगो गार्जियन बौआ रहल है जे बच्चा पढ़ि लेलक, आब एकरा नौकरी कोन नेताजी लगा दो, कैला सिस्टम के अभाव जी, है। जी। तऽ एहिया जे जनता के कहाँ जनतो के फुर्सत न है ओतेक। तैयो कनि कम से कम सजग रहि देबऽ पड़तै। हाँ, जो हमसब बढ़िया देश निर्माण चाहै छियै। हाँ, नहि तऽ जनता एगो बात है अहाँके, जे अहाँ 20 बरिसके जनताके बात करबै आ आइके जनताके बात करबै तऽ फरक फरक छै, है। फरक छै। हाँ, लेकिन एगो है जे जनतामे ई बात कयल जाय कि नहि कयल जाय, ओ तऽ जनता बुझो। चुनावी प्रतिस्पर्धाके सही ढङ्गसँ अगाड़ी नहि बढ़ऽ दै छै उम्मीदवार सब। आ हमरे सबके क्षेत्रमे ततेक ज्यादा, माने अहाँ बढ़िआँ पर्सनालिटी छी तऽ अपना पर्सनालिटी लऽ कऽ जनतामे जाउ। अहाँ माने आर्थिक चल खेल ततेक ज्यादा होइ छै जे जनता अन्योलमे कनिक पड़ि गेल, आ जनता अन्योलमे जे पड़ल तऽ डिसीजन कहीं ने कहीं सही तरीकासँ भऽ नहि पबै छै। लेकिन एगो बात है, हम तऽ बड़े गर्वसँ आदर करै छियै जे हमरा 2,775 मत जे लोग देलकै, बड़े स्वाभिमानी लोग है, हुनका हम तऽ नतमस्तक भऽ कऽ सलाम करै छियै। जे सब ओहने होइ छै से बात नहि है। हमरा लेल तऽ बड़ा आँट कऽ कऽ एक पक्ष रुपैआके मोटरी लऽ कऽ गाँवमे घूमैत रहलै, तैयो हमरा ओतेक मत भेटल है, तऽ हमरा लेल तऽ दीवानगी भेलै ने। ओते लोग तऽ हमरा रोल मॉडल मानि लेलकै न, हम वोट ओकरे देबै, कोनो निर्णय तऽ दिमागमे अलै। तऽ धीरे धीरे परिवर्तन तऽ भऽ रहल है। पैसा जे गेलै से पैसा कोनो हमरा वोट देबऽ वाला रहलै तकरा ओहि नहि गेलै, तेहन बात नहि है। लोभ तऽ हुनको देने होतै। तऽ ओ तऽ लोभी तऽ नहि भेलै। तऽ हम बुझब जे चेंज तऽ भइए रहल है ने, चेंज तऽ धीरे धीरे लोक बुझि रहल है। अभी चुनावी प्रतिस्पर्धा बीत गेलै और हमरा एहिठामसँ चुनावमे जे जीतलन हँ, आ हम जे रहली बात करैत अहाँ जोड़े जे पहिले जे नगरमे बेरोजगारी समस्या समाधान कयल जाय, तऽ ओ नगरके मात्र जिम्मेवारी है से नहि, एहि नगर एहि क्षेत्रसँ जीतल जनप्रतिनिधिके भी जिम्मेवारी है जे ओ सम्बन्ध बना दो नगर पालिकाके ऊपर से, हुनकरो तो भूमिका है। मान लू अपना सबके जलेसर नगर पालिका है, तऽ जलेसर नगर पालिकाके सम्बन्ध कोनो कम्पनीसँ बनाबऽके है, कोनो शहरके के अति साथ अहाँके भगिनी शहर कहि कऽ एग्रीमेंट ही करऽके, सम्बन्ध बनाबऽके, ई भूमिका तऽ हमरा एहि जीतल संसदो कऽ सकै छै, हमरा एहि के जीतल प्रदेशो संसद कऽ सकै। कर्तव्य छै ने ओकर, कर्तव्य है। सब आदमी मिल मिल कऽ सामूहिक रूपसँ तखने ने जलेसरके पहचान अहाँ केना करबै। आजकल अहाँके बहुत फैशन है भेल जे जगहके पहचान करल हले करै करऽ चाहै छी तऽ बाहरसँ सम्बन्ध होबऽ पड़लै, आ ओहि सम्बन्ध निर्माणमे हुनको सबके भूमिका होइ तऽ बढ़िआँ रहतै। आब तऽ हमरा सबके लेल तऽ जे जीतला उएह हमर प्रतिनिधि छथि और हुनका बढ़िआँ काम करौथ ताहि लऽ कऽ शुभकामना। हुनको सबके आत्मसात करऽके चाही, एकरा करऽके चाही, करैके चाही। और ई जगह तऽ सबके है, एहिठाम हम अहाँ घूमै फिरै छी, ओहो अबै छै तऽ घूमै छै, तऽ एकर विकास तऽ सबके लागी चाही, तऽ सबके लागी चाही, तऽ सबके आवश्यकता महसूस करू। जकर आवश्यकता जहाँ बुझाइए तकरा प्रयोग करू। फेर फेर चुनाव औतै तऽ अपन अपन चुनाव लड़ब। एकदम। तऽ हम अहाँके सकारात्मक रूपसँ एहि बातके देखै छी। चलो, अन्तिममे बात तऽ कतबो करबै तऽ कमे होतै, तथापि एहि बैसारके लेल किछु अपने राखऽ चाहै छियै जे बात भेलै एहिके अतिरिक्त? न मनोज जी, ई चुनावके बादमे जे हमहूँ विभिन्न परिवेशसँ गुजरली। एक तऽ चुनाव चुनाव हारि गेलाके बाद एकटा मानसिकता कमजोर भऽ जाइ छै तुरते। जे पीड़ा हमरा लेबऽ पड़ल, जे हमरा माताजीके देहान्त भेलै, ओहि सबसँ उबरली। आओर आइ तकरा बादमे पहिले बेर अहाँ जोड़े बात, अपन बात करैके मौका भेटल। बहुत बहुत धन्यवाद। आओर हम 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 चाहबै जे आब एहिठाम विकासके राजनीति शुरू होइ। हमसब नकारात्मक छोड़ि कऽ सकारात्मक रूपमे अगाडि बढ़ी। जाहि समाजमे अहाँ छी ओहि समाजेके विकास रहतै होतै तऽ अहाँ अकेले विकसित भेलासँ किछु नहि होतै। अहाँ अकेले विकसित भऽ गेली तऽ ओहि शहरमे नीक नहि लागत, ओहि गाँवमे नीक नहि लागत, जब गाँव सुखहाल नहि रहतै। ताहि लऽ कऽ एहि समाजेके बढ़िआँ बनाबऽमे सभगोटा मिल कऽ लागऽ पड़लै। लेकिन एहिमे मेन नेतृत्वदायी भूमिका माने जीतल प्रतिनिधि सबके हइ से हमरा बुझाइए। आ हमसब हमेशा, हम एहिमे हमेशा तत्पर रहबै जे हमरासँ की योगदान होतै से हम करब। एतबे बात है। धन्यवाद मनोज। ओना जितलहो प्रतिनिधि सबके कोनो सम्पर्क कार्यालय नहि छै, तब अहाँके सम्पर्क कार्यालय? हँ, तऽ हमर सम्पर्क कार्यालय तऽ हमर देखै छी पूरा घरे नीचाँके हमसब एकटा टीम तैयार कयने छी। ओहि टीमके साथी सब डेलीके रूटीन है सबगोटा आबऽके, बात करऽके। जिनका केकरो कोनो जरूरी पड़लै तऽ ओ हुनका जनताके के सहयोग करैके लेल एस पी ऑफिसमे, सी डी ओ ऑफिसमे जे जे काम पड़ल हमसब टीम बना कऽ कऽ रहल छी। आ हम अपन सम्पर्क कार्यालय अही यऽ, हम अपना घरेमे रखने जलेश्वर छी। जलेश्वर स्थित हँ, घरमे। जलेश्वरमे। जी, हमरा सबके समय देलियै, बहुत बहुत धन्यवाद। आ अपनेसँ आशो छै आम लोकके जे कहली 11,775 जनता स्वतन्त्र राम आधार कापरके मत देलकै। तऽ ओहिके ओहि मत पर अहाँके दिनचर्या खरा उतरे सेहो शुभकामना। हम पूरा प्रयास करबै, हम पूरा प्रयास करबै। जी, धन्यवाद।